बाउ रे, हम जाइ छियै इंटरव्यू दै लए। कथी कहलही? बहिरा सुनबो नहि करै छै। जाइ छियौ इंटरव्यू दै लए। कथी कहलही? इंटरव्यू दै लए? आँय रे, कमायल खटायल तऽ होइ नहि छौ आ खाली इंटरव्यू इंटरव्यू। अरे देखी, लखना बेटा, फेकना बेटा, रमलोटना बेटा सब कते बढ़िआँ कमाइ खटाइ छै आ तू 4 साल से इंटरव्यू इंटरव्यू कहि के घरमे बैसल छह। बाउ रे, हम एबरी जाइ छियौ इंटरव्यू दै लए। एबरी पास हेबौ तऽ बहुते पाइ कमेबौ। हमर बाउ रे, हमरा आशीर्वाद दे, ककरोसँ ज्यादा पाइ कमेबौ। आशीर्वाद लेबही? अच्छा, हमर आशीर्वाद तऽ तोरा साथे छौ। हेलो। अच्छा जो ने, हमर आशीर्वाद तोरा साथे छौ, लेकिन बढ़िआँ से इंटरव्यू दऽ के अबिहे। रे भाइ रे, कतऽ जाइ छै बनि ठनि के? हमरा तऽ काल्हिए खुमन इंटरव्यूके लेटर आयल छलौ। हम तऽ इंटरव्यू दैके लेल विदा भेल छी। मुदा तूहों आइ सजि धजि कऽ कतऽ जा रहल छै आइ? हमहूँ तऽ इंटरव्यू दै लए जाइ छियौ रौ। रौ, तोहर इंटरव्यू कतऽ छौ रौ? हमर इंटरव्यू तऽ मधुबनीमे छौ। रौ, तोरो मधुबनीएमे भेलौ? हमरो तऽ मधुबनीएमे भेलै। दुनूके साथे चलब इंटरव्यू दै लए। ठीक छै तऽ चल ने, तऽ विदा तऽ छी, गाड़ियो छूटि जेतौ। तोरो मधुबनीएमे छौ, हमरो मधुबनीएमे छै। चल, दुनू आदमी तकदीर अजमाबै छी। गै छोरी, इएह रूममे नाच होइ छै? की कहलही? नहि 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 नहि, हमर कहैके मतलब इएह रूममे इंटरव्यू भऽ रहल छै की? अच्छा, तऽ इंटरव्यू दैके लेल आयल छिही की? अच्छा, रुक रुक। प्रणाम सर। सर, दूगो कुत्ता बाहरमे इंटरव्यू दैके लेल खड़ा अछि ग। ठीक छै, ओकरा जल्दीसँ इंटरव्यू दैके लेल बजाब खुहुन। ठीक छै सर। संतोष ककर नाम छियौ? सर बजबै छौ। हमरे नाम छियै संतोष गे, हमही छियै संतोष। जाही अन्दर, सर बजौलखुन है। प्रणाम सर यौ। ठीक छै, ठीक छै, अहाँ एहि कुर्सी पर बैसू। अच्छा, तऽ अपने ई बताउ जे भारतके राष्ट्रपिता छथि, हुनकर नाम की छै? हुनकर नाम महात्मा गाँधी अछि। अच्छा, तऽ आब अहाँ ई बताउ जे महात्मा गाँधीके पिताके नाम की छलनि? हुनकर पिताके नाम मोहनदास करमचंद गाँधी छलथि। अच्छा, तऽ ई बताउ महात्मा गाँधीके जन्म कहिया भेलै? महात्मा गाँधीके जन्म 2 अक्टूबर 1869 ईस्वीमे भेलै। अच्छा, तऽ ई बताउ कि पृथ्वी पूरा तरहसँ गोल छै? आइ तक कोनो वैज्ञानिक साबित नहि कऽ पेलकै। ठीक छै बौआ, तऽ आब अहाँ जा सकै छी। Thank you sir. अरे रे, कथी पुछलको इंटरव्यू में रौ? कनी हमरो कहि दे ने रौ। प्रश्न कहियौ कि उत्तर कहियौ? रौ, तोहर आवाज किया बदलि गेलौ रौ? एहन तेहन सवाल पुछलको कि आवाजे बदलि गेलो। भारी हिसाब पूछने छलो रौ। नहि रौ, हल्के छलै। तऽ हमरा जल्दी जल्दी में आंसर कहि दे, कोन कोन सवाल पूछने छलो, कथी कथी आंसर हेलो। पहला के कहिए महात्मा गांधी आ दोसर कहिए मोहनदास करमचंद गांधी आ तेसर के कहिए 2 अक्टूबर 1869 आ चौथा के कहिए कोई वैज्ञानिक आज तक साबित। मंगलवा तू ही छिही? जाही अंदर, सर बजलखुन है। हाँ गई छौड़ी, हमरे नाम है मंगरुआ। जाही, सर अंदर बजलखुन है, कनी पर्सनैलिटी चेंज कऽ ले। ई छौड़ी तऽ लगै छै जेना हमरा लाइन मारैया। की कहली रे? जे कहलियै सबके जवाब हमरा मिल गेल। गोर लगै छी यौ सर। अच्छा चल, हमरा लग एतेक समय नहि छौ। तोहर नाम की छौ? महात्मा गांधी। की कहलही? अच्छा, तोहर पिता के नाम की छौ? मोहनदास करमचंद गांधी। तोहर जन्म कहिया भेलो? 2 अक्टूबर 1869 में। की कहलही? तू तऽ पूरा महात्मा गांधी के ब्यौरा बता रहल छै, तू पागल छही। आइ तक कोनो वैज्ञानिक साबित नहि केलकै। हे भगवान। भगवान भैया तऽ हमर घरे पर छलै, ओकरो अनबाक छलै की? रे सर रे, हम पास भेलियै कि नहि रे? जो जो तोरा सनक विद्यार्थी कतौ फेल करतै, तू पास भऽ गेले, हम फेल। वाह वाह, हम पास भऽ गेलियै।